नमस्कार, हम अंजनी झा। हम ग्रेजुएशन कयने छी आ कनि मनि पेन्टिंग बनबै छी। एखन हम धनकुटा नेपालमे रहै छी। हम दुर्वाक्षत मिशन मिथिला अक्षर अभियानके संस्थापक आदरणीय पण्डित कौशल किशोर झा आओर आदरणीय साधना सुनील झा आओर समस्त गुरुजनके कोटि कोटि नमन करै छी आओर बहुत बहुत आभार व्यक्त करै छी जे हमरा घर बैसल व्हाट्सएपक माध्यमसँ निःशुल्क मिथिला अक्षर सिखैके मौका देलनि। हम समस्त मिथिलावासीसँ विनम्र आग्रह करै छी जे सब गोटे बेसीसँ बेसी संख्यामे मिथिला अक्षर सीखू आओर दुर्वाक्षत मिशन मिथिला अक्षर अभियानके सफल बनाउ। जय मिथिला, जय मैथिली, जय दुर्वाक्षत मिशन अभियान। हुनकासँ जुड़ैके लेल हुनकर सम्पर्क नम्बर अछि 99 99 3 2 7 5 5 1। धन्यवाद।